भोर ये एलियै बिया उखाड़ के तब एकरा जोते ले चालू केलिए। घर में या रुपया नहीं छ, सब किछ छै, बच्चा खाना लगले खाय ले। देखे खलर बुढ़िया गेल छ, मोर छर छिटना छ घर में गया। ए खा ले रे सामने रह देली तोर का बुढ़वा कोन क्या के जना हमरा छोड़ै छ ना, तेना देखिए बुढ़ारी में मुंह माइक दे वाला नहीं भेटतो। रो बोले ये काता रहलो जोतिए का तकर हां जोत ले छ, तू ना टेंशन ले, 4 दिन के बाद बिखे उठले। चल त चलो मन स्थिर भेलो कि दियो लात का भूत बात सब बुझते। तोरा क्या दे कहलियो जलखे नहीं खेबे, ला के जो घर में दिए ये कनी खा बुढ़वा के दिए, बाप दियल छ ना दसना एते के दिए खेतो। नमस्कार, हम राम खेलान। जब तक चैनल के सब्सक्राइब नहीं करबे तब तक यहाँ का नया वीडियो देखे ले नहीं मिलते, ते द्वारा हम प्रणाम क्या के कहै छी, सब्सक्राइब तो अनिवार्य में क्या देब। तोर के के नहीं जिया देबी, जियो केना नहीं जिया देबी, दाना छ एकोटा भूखे मर जबे हम, भूखले मरबे क्या करे मर। चलो न समझे, चलो न तखन से नहीं खाइ गेलै यही चलो नहीं बाजबी। कथी के झोल करना छी की वाला बोरे खाइ ले कहै छै, पैसियो में छै भूख से एकदम से फक फक करै छै, नहीं खाइ छै त नहीं खाइ छै। अब एक घंटा लेटिए से तब बना रहियो, तकर बाद बना रहियो सब लागे, तकर बाद खाइयो त गेलै नहीं यो छोड़ दाना नहीं खाइ छै त कथी छै, आम रोटी छै। हां ना ना चल, हमरा घुरैत घुरैत थाकि गेलियै, नाश्ता खा लेबै। चलो समझे सबटा हमरा उड़ी बीड़ी लगा के सबटा अपना देह देखियो, देखबी अखनी, ए देखबी अखनी अटाम पीट के मरिए जाइ ये नहीं रहतै पास, नहीं पहुंचतै पास। ये आब हम की करबै हैया ले केना करबै, कहैत कहैत मर गेलियै घर किना। देखा मोटिव का, देखा मोटिव का कथी बोलो तोर के कहै छौ हमरा अखनी के मजा तोर के बाप रे। ए तोरा के नकल करै छी, ए देखबी ए डूब के लगा देबो अखनी, डूबै छलै गो हे करी का ना है लगे ले त कहै छै डूबै ना, ओकरा लेहा दै छी, लेहायो दही ना। 2 घंटा से डूबले रहि गेल अखन दौड़ कहू त 2 घंटा से आदमी पानि में रह बुझबै, पिठिया ठोक लहा ले बुआ स्थिर से लए के या ताम के नाश्ता तोरा तकरी से कजन चल जो बाबू, तू चल जो, तू कथी ला हमरा पीठी पर छी ठीके कहै का त दौड़ चल गेलियै ओत, तू जो ना सुति रिया तोरा तकरी से जो जो पंखा कर के। अरे सुन ना गलती नहीं है त आबू बुआ है साबुन लगा लिया आब जा, अरे बियो खसबा पर तू बिखे निकाले छै कहुना का कहै छै छै कहै छी हमरा नहीं बजा अखनी, नहीं बजा त सबटा काय काय करे। हम समझी चल जबो चाय पिए ले फेर चौक पर, जोरा दारू पी लिया, चाय कदी ले पिए नहीं पिए छै हमरा आर के है, ओइ चीज सब भरी न फरा समान तो ये गंडास के जे हमरा नहीं बजा बरे उड़ल जाइए हमरा नहाय छै त बदल से हल्ला तोर हम अपने खिचबै गन अखन पानि पी के पानिओ पीली रे नहीं पीली, पानि पीली रे, पेट र सटका अखन पेट के फूल गेलो, पानि न पी लेल के हबर खींच जाइ छी कहै छौ ना हम अपने खींच लेबा, कहै छौ ना अपने खींचबा। ल मोन नै लगे कथी लो बना कर एते बुझै वाला लोग जे तू डूबै छी ए हां गे बुझैत बुझैत गो खींचै छियै या बुझै छौ ना माय के समझान के अपने खींचबै नै नै खींच जाइ छै लाब न एते दिन हमी खींच जाइ छी, एते बुद्धिमान बेदरा रो, एते बुझै वाला बेटा तू एहन काम करै छी हैं ये कथी दिस जाइ हमरा से परार के कहियो कोन के आदमी हमरा है ओ सन मोल छै दै छै कहै छौ माय के काम कतबो करै छै हमरा नै कोनो बात, छाती आर में दै छै कते थाल फरल छै, हमरा टाइम पर खाना पुगा दे, टाइम पर खिया दे, भरि दिना काम चमड़ी के की करबै के नून बदल के खेबा, तोर के सब परा निकालै छी, मलहार के आबैत रहै छी, बीत भरि के छौड़ा छै तकरा सब बड़ा खेलाइत रहै छी, खेला अन पानि भए गेलै ओ जखनी से नहीं खेली तखन से पेट में कुछो न छै, जो खेने रहियो ओहो पानि भए गेलै सबके, हैं पानि भए गेल, पानि भए गेल, खेला पानि अन करि देलियै छोरो का नहीं देते ना खड़ा कर दे देख ले ओते रवन ने का हमरा कानला जते अखन तोरा ने घुकलल छै ओते सबके चिंता से खेलान पानि ना का बुझाओ तोरा त दाना से भूखो हरा गेल, कते रिसा छै ने टिके ब्रिज रहे छै, बाप रे बाप केना के रहबे एकरा हमरा जिंदगी कटते थान केना का ए दिन से एहन काम नहीं करियो कहियो नहीं करबे, अखन 3 सब बजे काम कोन छोड़ कोन के नाश्ता सब भेलैया काम छोड़ के एकरा पहिले खाना बना के हम देबै खाइ अखनी दो सास पुतोह नहीं दौड़तियै त बीस तामस पर डूब के मर जतियै, मरिए जेतै कि एकर रीस बहुत छै अथी खराब, रीस पर ककरो चिन्है छै ई आइ दिन से एहन काम नहीं हेतै चल ब्लड नहीं देखली कते भीतरी तर चंट छो, कान में पानि ढुकि गेलै हर बारे चलो नाना ओतऽ करियो डम डम उठै छै कान में डम डम। कब दवाई देबै चल कम से कम बेटो के मुंह देखती ना एहन दिस राखबी तऽ कहियो बेटो के मुंह देख सकबी। माय के तू बुझै छी ना हम तमसा छी ब्लड प्रेशर हाई छै के सब चीज हम बुझै एहने हेतै छौरो देखै लियो पान लियो से तोहर तारी घटी हम नहि बुझबै हम नहि बुझै छै यार हमर जीत भात रह दै छै अंगना मे है रह दै छै। कहै तऽ माँ हम सबेरे खाना बनबैत रहियै ने बौआ खाना बनबै तहन ओना भए गेलै बड़दो भाग गेलै कि की भेलै था अच्छा बुढ़बो एकटा छै से करती कथी ले बड़दो माल के देखते बड़द भागि गेल रहतै कहाँ से कहाँ हर लए के ओकरा यार भए गेलै ओकरा कारबारी भए गेलियै ने हम ओकरा आब नहि जे फेकी ओ छुटंता भए गेलो खाली धोती में कुर्ता में लील झाड़ता लोग के पंचायती केना घुरता अपना घर में किछ बीता ओइ से ओकरा टेंशन नहीं रही। नेतागिरी कहै छलै करबै फेर से चालू करबै कहत ओकरे से कहे के आइ एहन जुग आयल छै कहै छलै भक्ता बनल जे अध्यक्ष अपना ओहिठिना ओहि टोलमे नहि छौ धमकी टोलमे गरा भेल के भक्ता कहै छै बनली ओ सब करै लए ओकरा बड्ड नीक लगै छै खेत पथार ओकर नौकर छै ने बनै छै तऽ की हेतै और नामो होइ छौ ने रे तोरो नाम ऊँच होइ छै ऊपर मे नाम ऊँच होइ छै गे ओहिमे एकटा जन लगेतौ हमरे तोरे सब प्राणी से नहि खटेलकौ ओ तऽ कहने रहियै कते हम खेलना के बाप छियै सेहो लोग नाम कतेटा ऊपर गेलो ना से जानै आ लोग की कहतै सब प्राणी अपने भक्ता मे अध्यक्ष सदस्य कोषाध्यक्ष सचिव सब प्राणी अपने लोग की कहतै पैसो तऽ बचतै ना लोग कहतै एना एना छीट देलकै सबटा टका हसूद के राखि लेलकै। ले या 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 भूख लगल या घर या पहिने ऊपर हो आब खायल जेतै भूख तऽ मरि गेलै गे। माँ आउत ना ढील एर दै छी ना तऽ की कहबो ओ तऽ गाम गेलियो जर बोखार से तऽ मरि गेलियै ढीला लिख तऽ खा गेलै कपार के एकोटा देह में तऽ दम नहि छै तेसर ढीलो खेना जाइ छै हमरा की करबै हेर दै छियै न नहि खेतै पहिने रहै एकोटा ढिल्ली किछो घर गेल ओकरा भेटलै खाना खाना लाइयो के चलि गेलौ जलखै तलकै रीस सबमे कमार धेने घर गेलै नीचेन से खेतै आमो तामो खेलकै कि नहि खेलकै राखि देने छियै आम की राखि कतऽ राखि देने छलै ठेक तरमे राखि देने छियै 3टा आम कहलियै बौआ के कहबो नहि केलियै आब भेटतै कि नहि भेटतै। रिसाले खेल के चला पोखरि में डूबि जेतै तऽ की हाल हेतै के हेतियै हमरा बेटा गो बाबू कह अखन तऽ जुलुम मनसेन बीतैत रहितियै घर अङ्गनामे हैं एहन मनसँ बैठतियै दूगो सास पुतोह कहत अखनी कते मिलान छै दूगो सास पुतोहके कोइ कह सकतै टोलमे भरि टोलमे जे ई सास पुतोह छियै के नहि कहतै जे बेटी छियै। आब तऽ वएह होइ छै जे लोक सब टोलमे की बजै छै था छनि हिनका कहै छै एकरा ओकरा बुढ़ियाके सास पुतोहमे कते झगड़ा होइ छलै दिन राति एहि अङ्गनामे हल्ला हुल्ली होइ छलैया कटमा कीट होइ छलैया आब एहन की भए गेलै सबके जे एहन मिलान भए गेलै कहाँ जरै छै आब लोकके टोल पड़ोस के अड़ोसिया पड़ोसिया अपना के देख के माँ जते जरतै ने ओते अपना दूगो सास पुतोह मिलान राख से तऽ माँ तऽ हम तऽ मिलान राखने छियै ने इएह ने पहिले हमरा एना एना करैत रहै तऽ चलैत पुरनका बात बिसरि जाइत आ दुनू सास पुतोह रहबै काम करबै खेबै रहबै दुनिया से हमरा कोन मतलब छै या पुरनका बात बिसरल एक बेस में सब कोई बैठले छी गा खेली रे खेलिए ना आब होश में एलिए आम ककरा ला नुका के राखना रहे ट्रैक्टर में तोरे लड़ाई दन रे बुआ रे 3टा आम रहो खेलही त ओ ट्रैक्टर में कहले तोर ससुर आ जे आम नहीं रहे त ओहू खातिर आई लड़ाई उठती हो ए हम बुझै मन छलियै शांत भेल य बैठ देखी गो बाप फेर बुढ़वा एते कते सब प्राणी बैठल रहे छै सब हमरे पर विष एते जाय ना जो जो रोपिया में रोद रहे ना त कहले कर दी जो ने खा के लिए कनी दम मारै छै तब जो ने रोपिया नाम केस बान्हि दै छी रुकै एक रत्ती सुन पाबै छै तोर के my आगे काम कए ले ने खोग ढीले मारामारी खेलैत रहिए जाय छलियै कहले रोद खसले आब जेबै जौन ओतना जे रोपि न ले झटसिना आबै छी हमहूँ रोपि देबो ले जो घर जो घर नहि जेबै हम एहिठिना घर कथी लेबै जीरो घर में बुढ़बा छै छोड़ा के खेलाबै छै त ले जेबी खेते हां खेते आबै छौ चल हम आबै छी नहि नहि कानै छलै लेना रहे अभिषेक के बुढ़बा करा के लेना रहे बिस्कुट खाइ छलै आ दूध रहे ओकरा अथी में नहीं पिया दूध पिया देना छै कहलकै पी के दूध आब चल चल जो हम आबै छौ कनी जिराइ छी रेस्ट करै छौ कनिए तऽ छै सवेरे भए जाय तीनू गोरा रोपबै तऽ सोहाइ से ना रोपि लेबै। नमस्कार दर्शक महानुभाव, हम राम खेलान। नमस्ते, हम फुलचोबी। नमस्ते, हम दसों। नमस्कार, हम रामचंद्र। हम सब जे एगो वीडियो बना रहल छी ओहि कहानी के नाम छियै फुलचोबी के प्यार में धोखा। पहला भाग से अपने सब देखबै ने तो पूरा बात सेटिंग भए जेतै, पूरा बात समझबै। ई वीडियो एकटा सीरियल के हिसाब से बनि रहल छै जी, जेकि भाग भाई भाग बनल छै। जे दर्शक महानुभाव हमर चैनल के सब्सक्राइब नहीं केने छियै, प्रणाम करै। अपने सब यदि चाहै छियै जे नया नया राम खेलन के मैथिली कॉमेडी देखे ले मिले तो चैनल के सर्वप्रथम सब्सक्राइब कए दियौ, लाइक कए दियौ, कमेंट लिख दियौ और जाइत जाइत में बेल आइकन घंटी के दबैयै। नमस्कार। अगर अहू सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तो मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबा दी।